देशो सब जाइ छै कि केना, मतलब जाइत हेबै ने, तऽ ओहि ओतऽके अनुभूति अनुभव सब केहन अइ? विदेशमे तऽ एना छै, देखियौ, सबसँ पहिले हम 2016मे गेलियै अमेरिका। तो विदेशमे केना छै कि जाहि टाइममे 2016के बात कही, नेपालमे हमरा ओतेक बढ़िआँ जकाँ मिथिला आर्टके महत्व ओतेक नहि दै। जाहि टाइमके बात हम कहि रहल छी, अभीके 2-3 बरसके बात नहि अइ, ई 12-13 बरस पहिलेके बात कहै छी। ओहि टाइममे जब हम ओतऽ गेलहुँ तऽ ओहियासँ हमरा ई चीजके सीख मिलल कि आर्टके महत्व की अइ, प्राइजिंग की अइ, ओकर मूल्याङ्कन की हेबाके चाही। हमरा ओहिठामसँ आब अहाँ सोचि सकै छियै कि जे मिथिलाके अपनामे जनमते एहि एहि माटि पानिमे हुरकै छियै, उएह कथामे देखके बाहर ऊपरी मतलब बढ़ै छियै, फिर भी एहि जगहपर ओतेक महत्व नहि दऽ के अपना सबसँ ज्यादा ज्ञान हुनका सबके, जे एहि मिथिलाके बारेमे ओसब एतेक रिसर्च केने ताहि टाइममे, एतेक बूझऽ अहाँके जे हम अहाँके की बताबू, जतेक हमरो नहि ज्ञान ओतेक। तऽ आब अहाँ सोचि सकै छी कि एकर महत्व की छै। अहाँके बाहर महत्व बहुत रास अछि। अहाँके मेन जे छै प्लेटफॉर्म नहि मिलै छै अहाँके, अहाँके लिंकसँ होइ छै, बहुत रास बात होइ छै अहाँके। हमहीँ सब ओतेक बेर गेलहुँ, आब 3 बरसमे पूरा लिंक टूटि गेलै। दिक्कत छै मार्केटिंगके, बहुत जादा दिक्कत छै। अभी हमरा सबके मार्केटिंग चाही आओर जतेक कलाकार सब काज करऽ चाहै छथिन, हुनका सबके लागि तऽ हम तो बराबर, हम तीनो तरहके सरकारोके हम एकदम रिक्वेस्टे करै छी कि यदि हुनका सबके कनिक कनिक ताकि देथिन मिथिला आर्ट तरफ तऽ बहुत रास आर्टिस्ट दीदी बहिन सब रोजगार पा सकैए, बढ़िआँ भऽ सकैए अहाँके।